जन्म दिलियै ये कहियो तऽ ओहि जान के जन्मल बेटा कहाँ जे पढ़ा लिखा के होशियार बुधियार ज्ञानी बना देबै आ जवान मोन मति में अहाँ अपना जान के जन्मल बेटा के कुछ कहबै, अहाँ के जान के जन्मल बेटा जहाँ के बात के नहीं माने तब तब अहाँ के जान के जन्मल बेटा जहाँ के मुँहा मुही जवाब कह दिए तब तब अहाँ के जान के जन्मल बेटा जहाँ के आज्ञा के भंग कह दिए तब तब बोलू तो हम अपना बेटा के आग में जला के मार सकै छियै। कहियो तऽ महीना बाबा कहलकै रे मंगरू पंगरू, तेरे बेटा के कई लोग आग में जला के मारलकै रे। आहा दोनों भाई के आंख से आंसू गिरे लागलई पंडित बाबा यो। पंडित बाबा बेटा गलती करात ते बेटा के आग में जला के नहीं मारबई। आए भाई जो यहाँ के बात नहीं मानैये, भाई जो मुँह मुही जवाब क्या दलक ते भाई के आग में जलबै के लिए चंदन के गाछ कटबै छियै, चेला चिराबै छियै। ये पंडित बाबा जबकि लक्षण के अहाँ पालन पोषण नहीं के लिए, लक्षण के पालन पोषण के लिए कारू बाबा, आ फिर भी बात नहीं मानैये तो लक्षण के आग में जलवे के लिए तैयार छियै। अच्छी बड़ भाई के धर्म, अच्छी बड़ भाई के कर्तव्य, अच्छी बुजुर्ग लोग के काम। आप अपने काशी विश्वविद्यालय में पढ़ लिख के यादव वंश में पंडित बन लिए, ज्योतिष बन लिए, आचार्य बन लिए जी। जी अहाँ के हम की ज्ञान देब, अहाँ अपने ज्ञानी छियै। गोस्वामी तुलसीदास जी रामचरित्र मानस में की लिखलखिन ये ज्ञान से सुनबै। सुत बित नारी भवन परिवारा, अहो जाई जगे बारंबारा। सुत बित नारी भवन परिवारा, हो जाई जगे बारंबारा। सुत बित नारी भवन परिवारा, हो जाई जगे बारंबारा। सुत बित नारी भवन परिवारा, हो जाई जग बारंबारा। सुत मने पुत्र होइ छै, बीत मने संपत्ति होइ छै, जी भवन मने घर होइ छै, आ नारी मने पत्नी होइ छै बाबू जी। ई सब ए मानव के जाय के बाद बार बार मिल सकैए। लेकिन फिर गोस्वामी तुलसीदास जी श्री रामचरित्र मानस श्रीलंका कांड में लिखलखिन है, अस विचार उठहु मोर ताता, मिली है न जग में सहोदर भ्राता। अस विचार उठहु मोर ताता, मिली है न जग में सहोदर भ्राता। भ्राता मने भाई होइ छै। पंगरू कल के महीना वहां के संसार में बेटा बेटी संपत्ति जाय के बाद बार बार मिल सकैया, लेकिन जे भाई के आग में जलबै नहीं जा रहल छियै, जे भाई के काल्हि आग में जला के मारबै, भाई के जो आग में जला के मारि देबै, हे यो पंडित बाबा, हे महिनाथ, हे यो महिनाथ बाबा, पंडित बाबा, आइए के यो पंडित बाबा, आयो ये का यो कोई खके यो जनमाल भैयारी यो महीना पंडित बाबा, नहीं मिलत दुनिया शान हो। ए बाबू भैया यो ये के यो कोई खसे हे यो जनमल भैयारियो बैनाथ पंडित बाबा ये नहीं लई दुनिया यो सानयो संसार। बाबा एक कोई कोई जन्मल भैयारी इस संसार में मानव के दोबारा नहीं मिले छे। सुनू ते लक्षण जे गलती केलकै त लक्षण का बुझेबै समझेबै कि लक्षण के आगे में जला के मारि देबै। बाबा बेटा जो बाप के जांग पर गंदा कए दै छै त बाप की करै छै, जांग के काटि के फेंक दै छै, ई गंदा के साफ करवाबै छै। व्यास समान लक्षण अहाँके भाई छी, एक कोई के जन्मल भैयारी छी। लक्षण जे अहाँके साथ गलती केलकै या मुहामुही जवाब केलकै, बात नहीं मानै छै, लक्षण के बुझैयौ समझैयौ, लक्षण के आगे में जला के मारबै अहाँ। महीनाथ बाबा यो पंडित बाबा लक्षण भाई छी, भाई का मंजला करने मारियो। महीनाथ बाबा कल के रे मंगरू पंगरू, रे तोरा दोनों भाई के हम आदेश दे नहीं लियो अति उपदेश सुने नहीं लियो। ये बोल बोल काल 12 बजे दिन तक में 7 गाछ चंदन के काट के चेला चीर के सरहा घाट पर कारू के सेरा के बगल में ढेर लगे भी कि नहीं, जल्दी बोल। दोनों भाई कर जोड़ ललके पंडित बाबा हमर जे उचित बात रे अहाँ के कहलो, हमर बात मानू या नहीं मानू, आखिर भाई के अहीं के छी। बाबूजी कभी लिखलखिन है बुरे दिन जब आतू है तो तीन चीज भयो ही नहीं, खाना पानी बैसकी विधाता लियो छीने। कभी लिखलखिन ये पूरे दिन जब आतो है तीन चीज भयो ही नहीं, खाना बानी बैसकी विधाता लियो छीन। जब कोई भी मानव के बुरा समय बुरा वक्त आवे वाला रहे छै ने, भगवान ओहि मानव के तीन गो चीज पहिने सिज कए लै छै, छीन लै छै। सबसे पहिने लिखलखिन ये खाना यानी सात्विक भोजन, सुंदर भोजन। मानव के जब दिन खराब होए वाला रहे छै सबसे पहिने भोजन बिगड़ जाय छै। भोजन में मांस मदिरा दारू तारी गांजा भांग के ज्यादा उपयोग करे लागे, ज्यादा पिए खाए लागे, ज्यादा पी खा के नदी नाला में नशा में घोलैत जाए, एहि रोड सड़क पर घोलैत जाए। समय जो मानव के दिन खराब होए वाला छै। दोसर में लिखलखिन ये वाणी यानी बोली विचार। जे मानव के बोली बिगड़ जाए, बोली अटपट भए जाए, बोले के कुछ बोले लागे कुछ। कबीर बाबा बीजक में लिखलखिन है वाणी तो अनमोल है, जो कोई बोले जा, घी तराजू तोल के तब मुख बाहर आ। वाणी अनमोल छै, लेकिन वाणी वएह मानव के अनमोल छै जे वाणी, जे मानव अपना ई हृदय रूपी तराजू के पलड़ा पर तौल के आ तब बाहर निकालै छै शब्द के, ओहि मानव के वाणी अनमोल छै। फिर कवि लिखलखिन ये, वाणी ऐसी बोलिए मन की आपा खोय, औरन को शीतल करे आपहु शीतल होय। वाणी एहन बोलना चाही जहाँ के वाणी सुन के सुने वाला के दिल गदगद भए जाए, सुने वाला के मन खुश भए जाए। मीठा वाणी, प्रेम वाणी। बाबूजी एहन वाणी ने बोल दियो जहाँ के वाणी सुन के सुने वाला के दिल में आग के समान लाग जाए, तीर के समान लाग जाए। आग के वाणी बोलने से बाबूजी बहुत लड़ाई झगड़ा भए जाए, वहन वाणी बोलने से मानव के कोनो फायदा नहीं है। महीना के वाणी जे रहे, बोली जे रहे, बिगड़ गेल रहे, बोले के कुछ बोले लागले कुछ। मंगरू पंगरू कहै छै जे भाई छी आग में नहीं जला के मारियो, आ महीना तोरा कहै छै तोरा आदेश देने लियो कि उपदेश सुने लियो, ये बोल। काल्हि चंदन के चेला गाछ काटि के चेला चीर के ढेर लगेबी कि नहीं, बोल जल्दी। तेसर में लिखलखिन ये बैसकी यानी बैठना उठना है कबीर बाबा। फिर बीजक में लिखलखिन ये संगत से गुण आत है, संगत से गुण जात, अब बांस फांस मिश्री एके भाव बिकात। तो जे मानव के संगत बिगड़ जाइए, गलत के संग भा जाइए, गलत के संग चलना फिरना भा जाइए, गलत आदमी के साथ बाता विचार पर रहना है चलना भा जाइए, समझिए मानव के दिन खराब हो गया। जना उदाहरण दिलखिन है मिस्त्री के साथ बांस के भी एक एक दाम भा जाए छे बाबू। बाबूजी जे मानव के संगत बिगड़ जाइए, गलत के संग भए जाइए, वो मानव के दिन खराब होय वाला छै। महीना तो बाबा बनगांव महिषी के ब्राह्मण बाबा के बात विचार पर चले लागले। बाबू पीर कवि लिखलखिन ये, गप्पी मित्र नहीं चाहिए, पीठ पोछ बात लेत, आगे राह चढ़ा के पाछे से धोखा देत। कपटी लोग के साथ दोस्ती नहीं करना चाहिए, हित नहीं करना चाहिए, मित्रता नहीं करना चाहिए। बाबूजी महीना पागल के बोल चंदन के गाछ काट के चेला चीर के ढेर लगे भी कि नहीं। दोनों भाई कर जोड़ ललके, बाबा अहाँ हमरा जे उचित बात रहे अहाँ के कहलो, हमर बात मानू या नहीं मानू, भाई अहीं के छी। दोनों भाई ओई जगह सारी कुल्हाड़ी वसूला ला लेलकै आ चंदन के गाछ काटे ने पोखर के महार पर चलि। आय अवतारू के महिमा, ये सुन भैया अवतारू के महिमा यो, आया कर छैयो समाज बाबा, ये चलैयो दुनिया। सज्जन वृंद, मंगरू पंगरू चंदन के गाछ काटे लागले, चेरा चीर के सरहा घाट पर ढेर करे लागले। बाबूजी लछन ने आंगन गेले, ने मुंह में अन्न ललके, ने जल ललके, ने दूध पियलके। भूखल प्यासल लछन लाठा बथान पर छै। करीब दोपहरिया समय भेले, लछन गाय सबके ला के पानी पियाबे के लिए सरहा घाट पर गेले। गाय सब पानी पिए छै आ लछन के नजर चंदन के चेला पर पड़ले। लछन मन में सोचे लागले, चंदन के चेला के ढेर लागल छै, कोन कारण कि भैया महापुरा में भोज भंडारा मुंडन उपनयन शादी विवाह करे के सवेरे सवेरे हमरा बड़का भैया कहलकै जे लछन रे कारू के पूजा नहीं छोड़बी तो तोरा आग में जला के मारि देबो। कि हमरे कारण तो नहीं बड़का भैया चंदन के गाछ कटा देलकै आ चेला चिरा के ढेर लगा देलकै। लछन गाय सबके लाठा बथान पर ला के आबै छै आ लछन मन में सोचे सिन के सातों गाछ चंदन के काटने होते मंगरू पंगरू भैया, किया हमरा घर के जते फर्नीचर वाला काम होय छै त सब काम मंगरूए पंगरू भैया करे छै। किया ने एक बेर मंगरू पंगरू भैया से जाके पूछलौं जे कोन कारण बड़का भैया चंदन के गाछ कटेलका आ चेला चिरेलका। सज्जन वृंद, आइए पुरस्कार के राम पे रामचंद्र यादव ग्राम सरोजा, उनके पोता है आयांश कुमार और रोहन कुमार। आयांश कुमार और रोहन बाबू दोनों भाई की ओर से 51 रुपए का पुरस्कार आए हैं। भगवान दोनों भाई में सम्मति दे, माँ सरस्वती सद्बुद्धि सद्ज्ञान दे, भोले बाबा भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी महाराज की जय हो, आपके समस्त परिवार की जय हो। तोरे दुआ, तोहरो दुआर। दरबार में आबी सेवक कलका होता, दरबार में आबी सेवक कलका होता। दानी के भला करिहो भगवान, फेरो से अइता सेवक दरबार बाबा, फेरो से अइता सेवक दरबार बाबा, फेरो से अइता सेवक दरबार। तोरे दुआरिया में पीला से बगिया, ओ तोहरे दुआरिया में होइला बगिया, सेवक के दिल का हो बाबा पचस टकिया, सेवक के दिल का हो बाबा पचस टकिया। तोरे दुआरिया में पीला से बगिया, सेवक के दिल का हो बाबा पचस टकिया। हो सेवक के मन के मनोरथ पुरैया, सेवक के मन के मनोरथ पुरैया, दुखिया सेवक के बाबा भाग जगैया। फेरो से सेवक सेवक के भाला करिहो सेवक के भाला करिहो। जय हो बाबा। बोलो बोलो सच्ची दरबार की जय। महीनाथ बाबा लछन दरबार मारने मंगरू पंगरू के नजदीक जाइए। उस समय मंगरू पंगरू चंदन के चेला चीरे रहे, दोनों भाई पर नजर जे पड़ले लछन के। लछन अलगे से आवाज लगावे, हो मंगरू पंगरू भैया, ओ भैया, किया चंदन गाछ काटे छो, सुनै गेल होई ना, किया चेला चीर के सरहा घाट पर ढेर लगबै छो। ई त हमरा कारू भैया के निशानी छियै, किया कारू भैया के निशानी के काटे छो। महीना बा मंगरू पंगरू कल के रे लछन, तोरा जो जान बचे नहीं छो, प्राण प्रिय छो, ते महापुरा नगरी से जान बचा के भाग जो, नहीं ताब तोर जान आर बचे वाला नहीं छो। लछन के तोरा से पूछै छियै किया चंदन के गाछ काट के चेला चीर के ढेर लगबै छो, हमरा कहै छो जान बचे नहीं छो तो महापुरा नगरी से भाग जो। जे पूछै छियै ओकर जवाब दे। मंगरू पंगरू कल के लछन सुन ने, हे रे जही और सूरज भगवान उगै छै, मानव वही और दोनों कर जोड़ के सिर झुका के प्रणाम करैये। ओ माली सुन, तो मान लेलियो कारू जिंदा रहो तो तोर मालिक रहो कारू भाई, कारू मर गेलो मालिक बनलो महीनाथ पंडित। तो महीनाथ पंडित जे कहै छौ किया न बात के मानै छी तू। लछन कल के बड़का भैया माने वाला बात कहते तभे न मानबै, जे बात नहीं माने वाला ये उ बात हमरा माने के लिए कही। मंगरू पंगरू कल के बड़का भाई के मुहा मुही तू जवाब क्या दिलही, गलती क्या दिलही। लछन कल के हाँ गलती हमारे इतने गो छै जे सवेरे सवेरे मुहा मुही जवाब क्या दिलही। मंगरू पंगरू लछन के गोद में बैसा लेलकै, आ गोद में बैसा के कहे हे रे लछन आ तोहारे ले। हे लछन बाबू तोहारे ले, रे भैया रे। हे रे चेला चीरबै छौ रे, हे लछन बाबुआ। सुखाइला आग में। हे रई तोरा तोरे कारा बड़का भैया सातो गाछ चंदन कटा देलकौया। चेला चिरा देलकौया। सरहा घाट पर ढेर लगा देलकौया। जान बचैना छो प्राण प्रिय छो जान प्यारा छो ते महापुरा से भाग जो नहीं आब जान बचई बला नहीं छो। जान बचे नहीं छो तो महापुरा से भाग जो। लछान मंगरू मंगरू के गला पकड़ के काने लागले हो मंगरू मंगरू भैया। ओ भैया 12 बरस उमर लछन के हुई रहे लछन कानैये अकैन can के कहैये मंगरू मंगरू भैया। किया ने हमरा भैया के समझा बुझा दिलो किया न कह दिलो जे लछन छोटका भाई छी भाई के आग में जला के नहीं मारियो। किया न कह दिलो जे लछन छोटका भाई छी भाई के आग में जला के नहीं मारियो। मंगरू मंगरू कह रे लछन रे आब भाई तोर भाई नहीं रहलो भाई से कसाई बन गेलो ये। भाई रहतियो तब ने बात के मानतियो भाई से कसाई बन गेलो ये। रे तोरा भाई के बुद्धि ज्ञान विवेक तीनों नष्ट भै गेलो हरा गेलो ये। हम दोनों भाई तोरा भाई के लाख समझेलियो बुझेलियो ए कौन लछन बाबू ये कौन रे बात रे। नहीं मनल कौरे लछन बाबुआ बड़का भैया महापुरा हे रई जय हो, जय हो। बाबू ये बोले बात नहीं। तेरे दुल्हन ये को लछन बड़का भाई महीना पंडित एको गो बात माने के लिए तैयार नहीं छो, जान बचे नहीं छो महापुरा नगरी से भाग जो। तब तोहर जान आ बचे वाला नहीं छो। लछन ओई जगह से मन में सोचे छे जे एक बेर जाय छी सब समाज के द्वार, समाज के लोग के कहबै जे भैया हमरा किया आग में जला के मारते, अहाँ सब हमरा भैया से आग में जले से बचा ले। सज्जन वृंद, आइए पुरस्कार के और आप हैं राम कुमार यादव के धर्म पत्नी। आइए आप हैं राम कुमार यादव की धर्म पत्नी ग्राम अमरपुर की ओर से 51 रुपए का पुरस्कार आए हैं। और आइए आप हैं मनोज यादव के सुपुत्र आदित्य कुमार और उत्कर्ष कुमार और ग्राम महकर। आइए आप हैं मनोज यादव के सुपुत्र आदित्य कुमार और उत्कर्ष कुमार ग्राम महखर की ओर से 101 रुपए का पुरस्कार आए हैं। भगवान सभी श्रद्धालुओं के मन की मनोकामना को पूर्ण करे। माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को सद्बुद्धि सद्ज्ञान दे। भोले बाबा भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी महाराज की जय हो, आपकी समस्त परिवार की जय हो। महिनाथ बाबा लछन बाबा दरबार मारने सब समाज के द्वार जाय छे, सब समाज के द्वार द्वार आगन आगन जाके लछन कर जोड़ी विनती करे, महपुरा नगरी के बाबू भैया, ए माँ बहन सब हमरा भैया किया आग में जला के मारते, अहाँ सब हमरा भैया से आग में जले से बचा लियो। प्रत्येक समाज के द्वार द्वार आगन गेले लछन, लेकिन कोई समाज के हिम्मत नहीं भेले जे लछन के आग में जले से बचा ली। बाबूजी कभी लिखलखिन सबे सहाय सबल के निबल न को सहाय, पवन जगावत आग को दीप ही देत बुझा। सबे सहाय सबल की निबल न को सहाय, अब पवन जगावत आग को दीप ही देत बुझाए। सब सहायता करे छे सबले लोग के, निवल लोग के सहायता करे वाला कोई नहीं है। बाबूजी सब बड़े लोग के सहायता करे, गरीब के सहायता करे वाला कोई नहीं है। जना उदाहरण दलखिन, उपमा दलखिन ये आग ये सबल। कोनो गांव में एक घर में आग लग जाए, अगर वही जगह पवन बयार हवा वायु चले लागे तो एक घर के आग पूरा बस्ती के जला सके। क्या कि सबल छे आग, सबल छे ए कारण दीप से निवल यानी गरीब। देखे हेबै कोनो जगह दीप जलै छै, अगर ओहि जगह पवन बयार हवा वायु चले लागे तो दीप के हवा बुझा दै छै। क्या कि दीप निबल छै कारण वह हवा आग के धधका दै छै, वह हवा दीप के बुझा दै छै। बाबू वह समान लक्षण के कोई सहारा महपूरा नगरी में नहीं बन। फिर कभी लिखल की गरीब गिरे पहाड़ से कोई न पूछे हाल, अमीर को कांटा चुभे दौड़त लोग हजार। गरीब गिरे पहाड़ से कोई न पूछे हाल, अमीर को कांटा चुभे दौड़त लोग हजार। अगर कोई अमीर लोग पहाड़ पर से गिर जाय छै बाबूजी, या कोनो बहुत दुर्घटना भए जाइए, बहुत बड़ा दुर्घटना, तो कोई हाल पूछे वाला इस संसार में नहीं है। आ अमीर के जे तनी वो काठा कांटा चुभ गेल तो 10 गो लोग दौड़ के अलै, केना कांटा चुभ गेलै। सज्जन बनिंद तो वह समान महीना सबल छै, लक्षण निबल छै, लक्षण के कोई हाल पूछे भला महपुरा में नहीं है। जब लक्षण के कोई सहारा महपुरा में नहीं भेलई, लक्षण मन में सोच लै छै जे आब भैया के मुंह पर कोई समाज के लोग भी बोले के लिए तैयार नहीं छै, काल्हि भैया हमरा आग में जला के मारिए टा देतै, से नहीं तऽ काल्हि आग में जल के मरि जेबै। एक बेर आंगन जाय छियै, my से मिल लेबै आ my के सब बात कहि देबै जे my गे आब हम एहि दुनिया में नहीं रहबो। लछन कनाल कनाल आंगन चल गेलई, आंगन के डेढ़िया पर माँ मायावती खार रहे, लछन के नजर माँ पर पड़ले, लछन दोनों कर जोड़ के माँ के चरण पर गिर गेले। माँ माता जी आपन हम रहबऊ गे मैयो, महपुरा नगर में गे। लक्षण जी कल के आब नहीं रहबो तो माँ मायावती लक्षण के भैर पांज पकड़ के उठा ललके, आंचल से आंसू के पोछ दलके, my बेटा के हृदय से लगा ले। बाबू किया चरण पर गिर के काने छो आ किया कहै छो my के नहीं रहबो कतो जाय छो तो की भेला, किया काने छो, कोई कुछ तोरा कहि देलका ये। लक्षण कानई my गे ये गई छोटका बेटा से धीरज बैन ले, आब छोटका बेटा एहि दुनिया में नहीं रहतौ। माँ कल के केहन बात बोले छो लछन, किया तोरा से धीरज बांधि लेबै, की भेल तोरा? लछन कानई my गए, काल 12 बजे दिन में 7 गाछ चंदन के चेला में हम जल के मरबे, हमर जे धुआं आसमान में उड़ के जैते, धुआं देख के my गए छोटका बेटा से धीरज बांधली है। माँ कल के केहन बात बोले छी लछन, के काल तोरा आग में जला के मारतो, केकरा साथ कौन गलती कैलही है जे तोरा आग में जला के मारतो? लछन कानई my गए, गलती हमर यतने गो छई जे आय सवेरे सवेरे मुहा मुही जवाब कह दिलियै। गलती इतने गो छे जाय सवेरे सवेरे हम मुहा मुही जवाब कह दिलियै। माइकल के केकरा मुहा मुही जवाब केलियै, के काल तोरा आग में जला के मारतो, ओकर नाम बता दे। लछन कानई my गए, आ भाई आ गए। हे गई माता आगे बाई आ गए, एक बनलई न गए। आकसैया गए, मोरी माता जी हमरा लिए महापूरा। लछन कान मांगे, भैया हमरा लिए कसाई बन गेलो ये, भैया दुश्मन बन गेलो ये। माँ कल के कौन भाई तोरा कैलाश में जला के मारतो? लछन कल के जे भाई के काशी विश्वविद्यालय में पढ़ैली लिख